ठीक हुआ के। हाँ, मौसम तऽ आइ ठीक है, एकदम नीक। कतऽ कतऽ? ए, तू कतऽ? रे, हम तऽ एनाहिते जाइ छी घूमऽ, तू सब एने कतऽ स्पीड में दौड़ै छै? मॉर्निंग देखे वॉक नहि कर छ? चलिए। देखे नहि छ? बुझलियो, बुझलियो, तू बुझै छै अपना आपके कथी तू सब जे अखनी के इवनिंग वॉक मॉर्निंग वॉक करैत रहै छै? ए, तोरा कथी बुझाइ छौ से कह न। रे, तोरा कथी बुझायो? हम तऽ कहै छियौ तोरा दुनू कोई के किछो अथिये नहि छौ। कथी नहि कथी? छै? नहि, कथी? रे, हम चाहबो तऽ तोरा दुनू कोई के 1 मिनट में ठेक लेब। ए, मोबाइल तऽ सम्हरबे नहि करे आ ठकि लेबै हमरा सबके? तोरा हंसी लगे हो? तऽ आओर की तऽ। तोर हँसी बात लगे हो। सुनि के हंसी लगे हमरा, तब कथी कहियौ? मतलब नहि विश्वास लगलो? नहीं रे, नहीं। विश्वास लिखल है, विश्वास से हम विश्वास करिए। रे, केहन केहन के ठेक लेलिए आ ए, तो सब कथी छै दू ए, ठकि लेतै। एकर मुंह कान से बुझाइ छै दोसर के ठकि लेतै। अपना और के ठकि लेतै। ए, तू अपने ठगा के आयल होबे। हमरा भाषण मुंह करी कान में कथी है? छै, देख न कथी है। देखा ना, बुझाइ देना तू ठका लबै छ। सुन रे, सुन, सब दिन तू पहले भोर भोर उठ के मॉर्निंग वॉक कर, तब देखी तोरा मुंह में कथी रहतो, चमक रहतो, बुझली? एहने होए रे, कहै छै ने, हाँ। भूखे वाला कुत्ता कहियो नहि कटे है, से से छै तू सब। रे, तू कुत्ता छी से? अरे, तो सब छै उ। से तऽ न बुझाइ छी कि हम कुत्ता छी हम सब। तऽ ओहि दुआरे बेसी बजै छै। आ तोरा नहि विश्वास होइयो तऽ बाजी धर आ हम तोरा देखा दै छियौ ठेक कऽ। बाजी रे, धले बा। बारजी, ए बारजी, कोन बात भेलै? अल धला न, देखो तू केना बाजी ठके। धर ने आ तोरा नहि ठेक कऽ देखा देलियौ अखने के अखने तऽ तू हमरा कहिहे। तू हमरा दुनू के ठकि के दुनू देखा देबी? जना। कथी बुझाइ छौ तोरा? दुनू जना के। आ दुनू जना के। सुन, बारजी के बात करी छै। हाँ, बाजी धर। ले, 1.5 किलो मिठाई भेलौ बारजी, राख। भेलै, भेलै, 1.5 किलो भेलै। 1.5 किलो मिठाई? तऽ कथी तऽ? अते जिद करै छै आब 1.5 किलो मिठाई। रे, तू तऽ कथी रे, कम करी से कम 500 किलो मिठाई के बाजी धर आ देखा दै छियौ हम ठेक कऽ। 5 किलो? हाँ, धर। सुन। हिम्मत हो तऽ धर। 5 किलो कहै छी ने। आ केना ठकि लेतै से? 10 किलो कह दे ने, देखी छी केना ठकि लै छी। आ एक एक क्विंटल कऽ दे, ओ ठकि लेतै? ला धर न तऽ 10 किलो ला। तऽ नहि विश्वास हो तऽ धर ने तू। तेरे धर बारजी। धर। आ तू ठकि के हमरा देखा। ठीक है। हाँ, ठीक है। हाँ। ले ठीक धर। है, ठीक ले है। धर ना। धर, पाँच कते किलो के धर भाई? धला ना, जते मन हो तते। सुन, 10 किलो तोरा लागी हाँ। आ 10 किलो तोरा घर के लागी। ले, 20 किलो के बारजी भेलो। अच्छा, 20 किलो। ले, तू ठकि के देखा हमरा। ठकि कऽ देखा हाँ, देखा दै ना। छी। चल, ओतऽ बैठ। कोई बैठ? बैस- बैस। चल ना, तू जहाँ के तहाँ बैठ के बैठ रहो, चल ना। बैस कऽ देखेबै, आब या। ठकि कऽ। हम तऽ कहै छियौ तू सब लफड़ा में पड़ि गेले। रे, कथी के लफड़ा? अखन तो तू हार बैस। मान ले, बुझलिए? तू पहले बैठ ना रे, बैठ ना। बैठ ओइ- ना। ओइ- ओइ हम साइड कहै बैसै छियौ छी। अखन तो तू सोच ले बढ़िया जकाँ। रे, तोरा कहलू जकरा ना। जोरे बाजी लगेलियै से बात सोच ले बढ़िया जकाँ की। ए, 20 किलो मिठाई के बात लागली ना। हाँ। तू हमरा ठकि के देखा ना पहले, तब तू देखिए। रे, कथी कहै छियौ? ठकि कऽ देखा देबो अखनी के अखनी। रे, तो तोरा कथी के बाजी लगे रे? ठगे के ना? हाँ। तो ठकि के देखा ना। हो, बजबे करबा कि ठकि कऽ देखेबा? तोरा पे तऽ हँसी ठकेबे लगे। नहि करबा। हँसी लगे हो। हंसी के बात है तऽ एहिमे। दुर्गा धा कहा के तोरा से आदमी ठगाई चुका दून। तऽ कथी बुझाइ हो तोरा? रे, ठकि के देखा ना तऽ। ठक। हमरा तोरा सब पर दया लागि जाइ की तो सब कमाइ छै ततबे। ए, सुन ना, तू दया माया पर नहीं जो। हम कहै छियौ ने, बात बुझि ले, तू आवेश में नहीं आ की रीस आवेग हुए ने आदमी के नष्ट कऽ दे की। सुन ना, तू जे काम के बात कहले ना से काम कर ना, तू रीस तीस रे, कथी उहे बजै काम छै? के बात हम कहै छियौ। तू सब कमाइ धमाइ नहि छै आ तू 10 किलो मिठाई 15 किलो मिठाई जे अनबही तऽ तोरा की हालत होतौ से कहि दे। कमाई के बात करे है। ए, तू देखी छी ना कमाई कहाँ से होइ छै? देखावटी कमाई नहीं कमाई छी हम सब, बुझ रखिए। ओहने गाड़ी पर चढ़ै छियै, मोटरसाइकिल पर चढ़ै छियै, नहि देखी कमाइ छी? छियै तऽ। देखी छी? देखै छ? बुझलियौ, बुझलियौ, अच्छा ठीके हो। हाँ। संजोग एहन हो हाँ। जे हम किताब नहि लायल छी। देखी रे, बहाना खोजै छौ। किताब के बात करे है। कहै छियौ ने, किताब लायल रहितियौ ने हाँ। तऽ तब देखती ही तोरा सबके। आइ 20 किलो मिठाई में चूना लागि गेल छलौ। किताब आ मिठाई के कोन बात है एहिमे? अरे, किताब के बात कोकला करी से किताब में लिखाई ठगी छै मिठाई केना के से बात- बात। बा, ठगऽ के किताब बात करऽ ना। किताबे में लिखल रहै छै ठकऽ के एक से एक आइडिया सब। सुन, एगो काम तू कर। कथी? हम सब बैठी छी, जो किताब लेके आ, जो जो लेके आ जो ना। पैर हो का। कहै छियौ ने, आ लोबो कहूँ किताब लोबो हाँ। तऽ तोरा सबके चूना लागि जेतौ आइ। हम अरे, तो लेके आ ना किताब, केते तू बजले छै तभी से किताब लेके आ ना, जो ना। कहै छियौ ने तोरा सबके, आ तोरा सबके घाटे लगबै के मन हो? हाँ हाँ, लगा हाँ, दे। हाँ। देखी तोरा से केना घाटा लगे छै। पैदले चलि आयल छियौ तै से, नहि तऽ तोरा सबके बात सहिती हम। पैदल? अरे, पैदल के बात अपनी करी छै। किताब आनि कऽ अखनी फेंक कऽ देखा देतौ। किताब लाबे जेबा घरे? तऽ कथी बुझाइ हो? गाड़ी, गाड़ी, दुनू जना गाड़ी लके आयल छी हमसब। कहाँ हो गाड़ी? सुन, एक काम कर, ई मोटरसाइकिल के चाबी बुझली है? हाँ। आ मोटरसाइकिल वहाँ लागल देखी, वो लगा के हम सब मॉर्निंग वॉक करी छै। तू ई चाबी ले आ तू जो किताब लेके आ जो। तोरा नहि बुझाइ हो जे हमसब ठेक कर लेबै से? विश्वास नहि लगे हो? आ कहै छियौ ने, पछताए पड़तौ से बात बुझि ले। अरे हम जखन पछताबै। के हम किताब लऽ के एलियो तऽ तोरा सबके पछताए पड़तौ। सुन 20 ना। किलो मिठाई के कम नहीं बुझी। अरे तू 20 हम कथी? काका मंगबिया 20 किलो, पहिले तू ठगबा तब ने। तू ठक के देखा दियो तऽ। ठका ना तऽ हम अच्छा ठीक है। हाँ, ले हाँ। तू सब बैठ हाँ। आ देखी हम 5 मिनट में तोरा सबके ठेक के देखा दी छियौ। या जल्दी आ। अच्छा तू हम देखे एने बैठल छियौ, 5 मिनट में एबै ना। देख केकरा से पाला पड़ल हो से तू सब बुझ लेबी। जा जा जा, बुझाइ छै। ठेक के पहिले देखा तू जल्दी जा। आ ना। ठीक है ले ना, जा, जा, ठेक तोरा के बुझाइ छौ कथी? रुक, अपना और के ठेक। तोरा सबके 10 साल लिखा गेल। अरे जो ना जो, तू पहले लेके आ ना, किताब लाबे जाइ छै ना, जो किताब लेके जल्दी आइए। कहलकै जे केहन केहन एलै ठकेबे नहि केलियै, एकरा से ठकेबे अपना सब। अरे हमरा तऽ शौक लगिए। कैला कैला? आ कहीं किताब में कथू लिख के रखले है की मंत्र उंतर? छोड़ा, किताब से कोनो अपना सब ठकाय वाला बुझाइ छ? से तो वही तो वही के लागे तो हम कहि छलु। आ कहीं कुछ लिख के रखलो तू तो? हे, तोरो डर होइ है? डर तऽ नहीं, ओना तऽ बारजी लगेली है। ठका देबो तऽ 20 किलो मिठाई जेतै ने अपना। अरे 2 मिनट इंतजार कर आ तब देखी। अरे जल्दी आ ना, 5 मिनट रुक, 5 मिनट। अच्छा बस 2 मिनट में। देख कहाँ आलू छौड़ा? कते कते टाइम भऽ गेलै देख तऽ। 5 मिनट से ऊपर भऽ गेलौ। 5 मिनट? हाँ। किताब बुझा नहीं मिलत होतै। शायद खोज होती ना। हाँ, कोठी पर होते राखि देने। लेकिन रौदो उगल जाय, गर्मी बड़ लागै। कहाँ आलो? ए ई नहीं ना हो। ए एहि बाटे गेलियै ने तऽ एहि बाटे एतै की? हे एबे करतै, बैसा ना, कैला लै छ टेंशन तू? तऽ आबे के चाही, 5 मिनट के टाइम देलकी ना, कम से कम ना किताब मिलल तऽ आबे के चाही ना। हाँ से तऽ आबक चाही ओकरा। कतऽ गेलै तोरा? नहीं देखाइ है कतौ नहीं। यार हाँ बुझाइ है कुछ गड़बड़। चलो बैठ बैठ। हाँ बैठ पहिला। दस मिनट भऽ गेलौ रे। 10 भऽ गेल। हाँ सुन ना। बोल ना। कथी करबह? एबे नहीं करे है। अबे तऽ तोरा किताब मिलै के चाही। रे आधा घंटा भऽ गेलौ। फेर फेर टाइम देख ना टाइम। ए 2.5 घंटा भऽ गेलौ। 2.5 घंटा? हाँ। घड़ी बिगड़ल ह की? जे आदमी कहलकै 5 मिनट में अबै छी से आधा घंटा 2.5 घंटा कऽ देलकै। ओ 2.5 घंटा तऽ भऽ गेल। यार हमर डाँड़ो दुखा गेल बैठले बैठले। बैठ ना बैठ ना, अब तो होतै। तोरा किताब तऽ मिलबे करतौ। कहाँ आली छोरा? अभी तक ना आली। नहीं एलै एखन। अरे भाई सब कथी कर छै यार? ओ भैया एगो बात कहियो? कथी? बड़ हंसी लगतै लेकिन जे कहा। कन कन सुनबह? हां सुनबै की। उ छौड़ा न हो, तू चिन्हित होबो छोरा के। के? उ श्याम हो। अच्छा अच्छा। से छोरा हमरा तोरा बाजी लगेलको। अच्छा, हाँ। ई कहियो कि नहीं कहियो? कहि दह ना, यो हँसि लेतै, यो हँसि उ कथी लेतै। कहै छल जानी छ? कि तोरा हम ठगि लेबू। अच्छा। तो बोल तू हमरा ठगि लेबी। अच्छा। केना के ठगि लेबी? आ तोरा बुझाइ हम दुनू ठका जेबै? ओकरा मुँह पर बुझा छलै 12 बजै छै की, आ कहै छै ठगि लेबो। लेकिन उ कथी ठगतै हमरा? हमरा कथी कहै छै? हमरा घरे किताब है। अच्छा। किताब लेके अबै छियो तोरा ठगि के देखा देबो हम। अच्छा। तो हमहूँ कहली कि तोरा से किताब में कहीं लिखल है ठगे वाला बात? तो हमहूँ सब कहली कि ठीक है, 20 किलो मिठाई के बात छली ना, तो ओकरा हम मोटरसाइकिल के चाबी देली बुझलो। अच्छा। आ उ कहल कि 5 मिनट में अबै छी, तो 5 मिनट कथी 2.5 घंटा भऽ गेलै अभी तक न लिअ। ओकरा से किताबे नहीं मिलल होतै तऽ कहाँ से रहतै? किताबे नहीं मिलते। हमरा बुझा मिठाई किनऽ लागल होता 20 किलो। ई भाई हारि गेल तै ला मिठाई किनलो। हाँ 20 किलो मिठाई लइए के एतै। तू सब ठका गेलै, तू सब हंसी से तू सब ठका गेलै, तू सब हम सब हम सब ठका गेलै। मिठाई खिएबऽ तोरो आ हमहूँ सब खेबै। ए 5 किलो 5 किलो 10 किलो तोरे खिया देबऽ देखैत रह। हमरा खियाइए नहीं खियाइए वो अलग बात है, लेकिन सबसे पहले बात 5 मिनट के टाइम देलकी ना, गेली अभी तक एबो नहीं कहली बुझलो। आइबो न करती बुझाइया हमरा। हमरा तोरा सब पर हंसी लगै हो। कैला? तोरा बुझाइ छै कि तू ठेक लेली ओकरा। कहे वाला बात है, वो अकेला आदमी हो के हमरा दू गोरा के ठेक लेती। दू कोई के। जाओ मर दे तू दे। लेकिन तू ओकरा नहीं ठकली, तोरा उ ठेक लेलको। सेकंड ना। मोटरसाइकिल तू, मोटरसाइकिल तू देली है। हां, मोटरसाइकिल तो देली, हमें देली, चाबी हाँ, देली। देली। अभी तक आलू है? उहे त कहै छै उहे किताब तऽ मिलल ठका न होती गेलै, त ठका गेलै तऽ अभी केना तक नहीं आलू है। हां, नहीं आलियो। लेकिन उ एबो नहीं करतो, तोरा से भेटो नहीं करतो। भेंट कला नहीं कर दे, बारजी लागली त। बाजिल आ 20 किलो मिठाई लऽ के एती तऽ। अभी हम अइले मोटरसाइकिल गैरेज में से। हां। तोहर मोटरसाइकिल ड्राइवर छलू ने ललका? हां। हाँ हां। हाँ हाँ हाँ, तू केना बेच लेलको। मो- 20,000 में तोहर मोटरसाइकिल बिका गेलो आ उ ओहि ढोबा के लऽ के होटल में जाके उ दारू पी छौ, दारू मांस आयो। खाइ छौ। ओहिया आ, ललके छलै ने गाड़ी? ललका ग्लैमर है। ए तोरा कोनो गलती भेल होत त? कोनो गलती नहीं, तोहर गाड़ी के हम चिन्है छियौ। ललके छलै ने? हाँ हाँ आ हेलमेटो छलै? हाँ हाँ। दूरे गेलो तोर गाड़ी। ए तू हे भैया, कहलन तू मजाक कर जा हमरा से। अरे जाके जाके देख तू हमरा हमरा कथी कहै छौ? तू कान ठकली है, ठका गेलै तू अपने। रे तू साला ठीक कहै छलू, बुझाइया बुझाइ ठेक लेलको अपना सबके। तोहि दुआरे नहि एलै अखनो तक उ। रे सार मोटरसाइकिल ठेक लेलका। सब तोरा करनी सब भेला। हमरा करनी से भेलुआ? तऽ केकरा करनी सब तोरा से? करनी से भेलुआ। ते तू बारजी लगैती न होइते। तोरा करनी सब भेला सब। बात करी छै तू आरो। तो तू बात करै छ। एक त ठगा देला, भाषण करी छै, ठेक लेलकू ना, अब जो आप घरे बात करी छै।